हर हर महादेव। बाबा हो एनी आबऽ ना, बैठा ना, आबऽ ना, आबऽ ना। हाँ बच्चा। रुकू, हम पैसा गिला गिला दै छी किछो। अच्छा लाओ। ए, ये तो बहुत धनिक मनी के घर बुझाता है। ये तो मोटरसाइकिलो है। ओहो, ये भैंसियों सबके रखता है नहीं? हाँ बच्चा। लू बाबा, बैठू। जय शिव शंभू कैलाशपति, हर हर महादेव। हाँ बच्चा बोलो, जहाँ से समस्या क्या है? जय शिव शंभू। की कहै छै बाबा, बड़ समस्या है हमरा घर में। घर में समस्या तो वही नते दिख रहा है। सच? अरे पूरे काल के पास है इसमें। काल के बासी बाबा हो? पूरे काल के पास है, चारों कोण पे काल बैठा है। हाँ, हम सब चीज देख रहा है। तो बाबा केना ओ काल सब भगतै? सब काल भाग जाएगा, लेकिन इसमें थोड़ा कष्ट है। हो बाबा, बाबा सब पर तब कोनो विश्वासे नहीं हब। कते आयल आ कते ठैक के लऽ गेलै। राख निरंजन, हम वैसा बाबा नहीं है, विश्वास नहीं लगता है। नहीं बाबा, कते तो ठैक लेल कि तब ककरा ककरा पर विश्वास करिए। अच्छा ये बताओ, इससे 10 दिन पहले तुम्हारा ससुर भैंसी पर से गिर पड़ा है? हाँ हो बाबा, केना तू जान गेल हो? अरे हम तो सब चीज जानता है, सब चीज जानता है। ये बताओ, इससे 2-4 दिन पहले तुम्हारा सास का हाथ टूट गया था? हाँ हो बाबा, वो सच्चे बात है। अब बताओ, मैं झूठ है कि तुम झूठी है? नहीं हो बाबा, तू तो लगे छ अंतर्यामी छ तू। अरे हम तो सब हाथ धरती के हाल जानता है। हो बाबा, हो तो हमरो कष्ट हरला ना। आ कष्ट हरेगा। ये बताओ, ये मोटरसाइकिल 2 साल पुराना है कि नहीं? हाँ, हमरे घर वाला किनले रहे। घरे वाला ने किना है? हाँ। हाँ, ये बताओ, तुम्हारा अभी सास ससुर खाना लेके गया है? हाँ। अब ये बताओ बच्चा, इतना बात मैं सच का बोल दिया तो शक्ति है कि नहीं है? हाँ हो बाबा, बहुते तोरा शक्ति छो। तुम्हारे घर में काल का वास है। आ ये काल को हटाने के लिए खर्च करना पड़ेगा। हे बाबा, जते खर्च करे पड़ते हम सबटा करबै, लेकिन काल के भगा दे घर से। संतान नहीं होता है। हाँ बताओ, मैं कैसे समझ गया कि इस घर में संतान का योग नहीं है? ओ बाबा, बहुते रन्ने बन्ने बुआ एली, कते पैसा कथी कथी न खर्च कऽ लेली, लेकिन नहीं भेलै। बने बहू आ गया है नहीं? ए तो बहुत धनिक मनिक पार्टी है, इससे तो थोड़ा जम के पैसा लेना पड़ेगा। हे भगवान, कहीं जब पैसा कहीं बेसी जब भ जतो तो आधा किलो लड्डू तोरो चढ़ाबो। अलख निरंजन बच्चा। हाँ बाबा। मैं तुम्हारा सब कष्ट दूर कर देगा, इसमें बहुत खर्चा बर्चा लगेगा। बाबा, जते खर्चा लगते हम सब देवे के लागी तैयार छी। हाँ, अरे हाँ। तुम्हारे घर में नहीं है कोई? नहीं छै। इसमें 8 आना सोना लगेगा। 8 आना सोना? हाँ, अब 5551 रुपया कैश लगेगा। अब मैं जरी देगा और उस जरी से एकदम एक साल के भीतर में दो दू गो संतान होगा। बाबा, केना एक साल के भीतरे में दूगो संतान भ जेतै? राख निरंजन, हम पे शक करता है, जाता है। नहीं नहीं बाबा, नहीं नहीं बाबा, शक नहीं करै छी। इससे पहले तुम्हारा सास का जो सास था वो मर गया था? हाँ। वही बुढ़िया पूरे चारों ओर बैठ के घिना रहा है। कभी उस कोण पे जाता है, कभी उस कोण पे जाता है। हाँ, सुबह जब सुबह उठता है तो कौवा क्या क्या करता है। हम पर क्या क्या करैत रहै छै। कौवा नहीं रहता है, तुम्हारा सास का सास है, कौवा के रूप में क्या क्या करता है। तो बाबा, ई अपने केना घर में एते अथी करै छै? अपने घर में करे छै, उहे बात है, समझता नहीं है बच्चा। बोलो, ये सब 5551 रुपया लगेगा, 8 आना सोना लगेगा। बाबा, हम सब देवे के लागी लगी तैयार छी, खाली हेती ना। एकदम भ जाते, 1 साल के भीतरी में संतान योग है। बताओ क्या करेगा? हे भगवान, कोनो विधि से एकरा हाँ कह बाबा न, कही जे भ जदी तो 3-4 महीना के खर्चा भ जते। कुछो लके नहीं जबे तो मौगी मारबो करते। अब बच्चा बोलो हमारा दूसरा ठीक है। नहीं बाबा, सोचा कनी दिया ना, बहुत बड़का रकम सब पड़ गेली ना। हाँ तो संतान तो वैसे नहीं ना होता है, संतान पाने के लिए थोड़ा बहुत खर्च करना पड़ता है। बाबा ओहि में कनी कम उम न भ जती तो होती ना। आई रे बा, कम हो जाएगा। कभी गोभी किनता है नहीं, नहीं गोभी या भंटा किनता है जो कम हो जाएगा। नहीं छी घर में क्यों, इसीलिए तो कम बोला है। घर में कोई रहता तो 10,000 बोलता। ऐना है कि बच्चा हम लोग को भी जो है ना तंत्र मंत्र उसको भी चढ़ाना देना पड़ता है। तो एना नहीं हेतै बाबा, भ जतै तऽ अहाँके एते सब चीज पूरा कऽ देब। आहा, बच्चा ऐसा हमारा जो है ना देवी देवता नहीं मानता है। पैसा हो जाएगा ना तब फिर हमको बुला लेना है। बाबा रुका ना, हम लबै छी घर में से। बैस बैस, हम तुरंते अयली। हाँ। अरे बे, ई मौगी के तो कोई न बुझाइयो। हे भगवान, कहलियो ना कहीं जे हाथ लाग गेलो तो आधा किलो लड्डू तोरा चढ़ाइए देबो हम। अलाक निरंजन, अरे भोग लगाने का टाइम हो गया है बच्चा। हे भगवान, हे दीनानाथ, कोनो विधि से बोहनी हमर ठीक कर दा। फर्स्टे फर्स्टे बेरी अयली है इधर बच्चा पर, कहीं जे बोहनी जे भ गेलै ना तो जाइते घरे सत्यनारायण भगवान के पूजा करबो। आ न जे कुछो लग के जबी तो मौगी तो मारे गरियते, घर में खाहू न देते। कखन तो जोगी बनबियो मौगी, तो कखन तो भिखमंगा बनबियो। कते तर में पैसा धैने छलाबा ना सास ससुर के कोसलिया सब लाबा ना, ससुर के गमछा पहन के आयल छी, बुढ़वा खोजित होता है। जल्दी जल्दी अबो न करी, कोई चलो यदि तो मंगनी में फंस जाए। अब बच्चा कितना लेट लगा दिया है। गाना लगलिए बाबा। गाने के जरूरी नहीं है, लाओ। ऐसे इधर इधर पे रखो। हाँ? अब बच्चा इसमें 500 रुपया कम है। बाबा 500 रुपया छोड़ दियो ना, नहीं छली घर में पैसा। हाँ? इतना बड़ा घर है, 500 रुपया नहीं है। बाबा जितने छले हाथ पे सब टाइम दे देली। बच्चा ये पैसा हम नहीं न लेगा, एक देवी है, उस देवी को चढ़ाना देना पड़ता है। अब 500 रुपया जो कम देगा ना तो थोड़ा बहुत बच्चा नंगरा हो जाएगा। बाबा एना नहीं करियो, भ जतै ना बौआ तो हम 500 रुपया कति 1000 रुपया थेप कहाँ के दे देब। अरे रुको ना, पहले हिसाब लगाना पड़ता है ना। ई 1000 रुपया 2 दिन के दारू, हाँ, आ ई 3000 रुपया मौगी के दे देबै तो कम से कम 5-6 दिन मौगी खाए ला तो देते। आ ई 1000 रुपया, अच्छा सुनो, आ सोना जे बोला था उ दै छी बाबा, अहाँ सबर तऽ करू, एना हड़बड़ाइ छी कैला अहाँ। अरे जल्दी देवी ना खिसियाता है, लाओ सोना। हाँ हाँ लाओ लाओ रखो। अब बच्चा कल्याण हो जाएगा। हाँ, आठे आना का है ना? हाँ बाबा। थोड़ा भी कम होगा तो बच्चा आनर हो जाएगा। नहीं छी बाबा कम। लाओ रखो ना, रखो। अही साल बना देलकै हमर घर वाला। अच्छा लिअ, बच्चा सब बढ़ के थोड़े सोना चांदी हेतै हमरा लिए। हाँ, ए ई हमरा मौगी के जे कान में झमझम करते। अब बच्चा अब कोई आने वाला तो नहीं ना है? अब रुको, आंख बंद करो, आंख बंद करो, मैं मंत्र लगाता हूँ। माय के खोल दल के त दासा है। सीधा करो। बंद कर लो, चले जाओ, तकिया तर में रख देना। तो बाबा आप कहिया आओ अभी तक? 3 मास के बाद मैं आएगा, तुम देखना खुशी के बात बोलेगा हमको। 3 मास। ठीक है बाबा, भ जती ना तो भोजन टोजन कराब से हो। भोजन में नहीं करेगा अभी, भ जती तो हाँ खिया दे। हाँ बोलो, जाओ उधर घूम के चले जाओ, खुशी रहो, कल्याण हो। चले जाओ, दरवाजा बंद करके तकिया तर में रख लेना। जय भगवान। अब बहनी तो बढ़िया भले होता था भागे के पहले। भौजी चलो बकले देख मगे छी। बाबा आयल छलै ल? हां आयल छलै। ए भगवान, हमरा माई के पूरा लहंगा चीज सब लगे चल गेलै। आ एते तक मोटरी वाला। हां हरियर सोना चांदी से जमा लगे छलै ठेका। आ हरियर का कुर्ता छलै पहले। हां हां हां। गे माई गे माई, ये हमरा 5000 रुपया और दे देलियै। अपना के सोना लेके चल गेल। ए भगवान, कहन रह गेलै कहू ना। ई कखने गेलै? अरे लगा गेलै चार के दे ढल्ला उधारी सब। चलो चलो गे माई गे। बड़ी लंबा हाथ लगा देलियै। हां हां रुका तोरा आ जाए, अब ये शराब दे देगा मैं। शराब दे देबा। हां ये बाबा बाबा दादा दादा। ये बाबा ये जींस लगल है। ढोंगी बाबा। हाय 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 बाबा आया। आवा बाबा बाबा दादा दादा दादा। चल पानी निकाल, पानी निकाल। लाभ हम दादा सुना, लाभ हमर सोना। सुना ना कि हो बेटा का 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 सही हो मत ना हो बाबा बाबा बाबा। सुना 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 ना मत तू सुना। भौजी यहाँ जाओ तो घर पहले। हां ना ना पहले कथि कहै छै पूछ। सुना, हम गोर लगे छ, हमरा से माफ कर दे, हम आइ के बाद एहन काम नहीं करबे। तू आशीर्वाद दे छ सब। सुना सुना ना मत सुना ना कहै ठक ठक कर दोसर के जे धन संपत्ति ठकै छ। सुना, ये पैसा सब लाला हमरा देखैयो कत से ये तेरे बैठ छ कते आदमी लाला गोर लगे छ, हैं गोर लगे छ हमका। फेर ना काम करबा। हम मजबूरन में महाराज जी बन लिया। कथि के मजबूरन में? भौजी मजबूरन है जाने ये पैसा उसा से कमा के ले देगी ना, बहु हमरा खाए न दैया। आया कमाई में खून लागल, कमाई में खून लागल, दोसर के खाते जे छी कमाई में नहीं सकै छी। गोर में कथि बेमारी धर ले फुट गेल। हां नहीं फुटल, गोर लगे छी, माफ कर आइ के बाद हम नहीं बोलबो महाराज जी। हां उठा अपन सामान। चाहे छी छोरा ने। सामान उठवा, सामान उठवा, सामान उठवा, सामान उठवा। भागा।